टी डब्ल्यू आर इंडिया के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमबद्ध अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सबके वएह मिलैक जे परमेश्वर द्वारा बनावल गेल मसीह के स्वरूप में जिए के लेल आवश्यक अछि। बाइबल यह बात के बुनियादी रूपरेखा के सेहो शामिल करै छथि कि विश्वास के दोसर के संग कोना क जिय के अछि। यह यीशु मसीह के अनुसरण करै छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि जायब। अध्याय 2 के आरंभ वाक्यक जोड़ऽ वाला एकटा शब्द और सँ होइत अछि, तें एहि कारणे अध्याय 1 के विचार क्रमबद्धता रूपेँ दोसर अध्याय में आबैत अछि। पौलुस ओहि अध्यात्मक ओहि महानताक शक्तिके अहूठाम कथा करैत छथि जे शक्ति प्रभु यीशु मसीहके मोलामे सँ जीवित कऽ देने रहैक। अर्थात वएह शक्ति मनुख जातिके एहि विषय पर सेहो आधारित कऽ कऽ बताबैत अछि। आ यैह ओ बात अछि जाहिमे परमेश्वरक धियापुता होयबाक कारणे उद्धार प्राप्तिक हेतु मनुख जे खोज कऽ रहल छथि, प्रयास कऽ रहल छथि, ओहिमे ओ कतेक दूर धरि गेलाह। एहिठाम स्पष्ट भऽ गेल अछि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके शरणमे आबि गेलाह हुनका उद्धार भेट गेलनि। एहिसँ बेसी आओर किछु नहि कहल जा सकैछ। यैह ओहि सभटा बातक परम पवित्र आ सटीक उत्तर अछि। आ यह बात प्रभुक महिमामे हमरा सब सेहो सीख रहल छी। हमर विश्वास अछि जे प्रभुक एहि बातक ऊपर विश्वास छनि जे विश्वासी लोक प्रार्थना करैत होइताह। एहिठाम एक बातक बड स्पष्ट रीतिसँ बुझल जा सकैछ, ओ थिक जे परमेश्वर चाहैत छथि जे लोक शक्तिशाली होइक, अर्थात आत्मिक आ दैहिक दुनू शक्ति हुनका भेटनि, जाहिसँ ओ शक्तिके साथ आनन्दक साथ खूब उत्तेजित भऽ कऽ प्रभुसँ प्रार्थना करैक। मुदा ओ अपन कथाके बता रहल छथि। अर्थात परमेश्वरक शक्ति प्रेरितक एहि बातक वा एहि कथाक बड स्पष्ट करैत अछि। एहि रीतिसँ बड नीक लागैत अछि आ प्रभु अपन बातक बतौने छथि वा बतायल जा सकैछ, तेँ ओ अपन बातक एहि कथाक देखावल जा सकैछ सत्यक स्पष्टीकरण अछि। आ प्रभुमे अहाँ अपन ओहि कथाक ओहि तथ्य बिन्दुके ओहि तथापित भावनाके ओतऽ बता सकलहुँ हेँ। यैह कथा बहुत नीक लागैत अछि। परमेश्वर ओहि महिमामे अहाँके आनि कऽ राखने छथि। एहि अध्यायमे मुख्य तौर पर 3 विभागमे विभाजन कयल जा सकैछ। दोसर गपमे एहि अध्यायके मुख्य रूपमे 3 भागमे विभाजित कयल जा सकैछ। आ दोसर शब्दमे एहि अध्यायके 3 प्रभागमे बाँटल जा सकैछ। जेना अहाँ बुझियौक, पहिल विभाग भेल कलीसिया एकटा मंदिर अछि। मंदिर बनेबाक सामान पद 1 पदसँ लऽ कऽ अहाँ देखबैक तऽ 10 पद धरि हमरा लोकनि पाबैत छी। दोसर बात, दोसर विभाजन अछि मंदिर बनेबाके प्रक्रिया, ई दोसर विभाजन भेल। तेसर, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, एहिठाम एहि बातक अहाँ 11 पदसँ लऽ कऽ 18 पदमे देख सकलहुँ हेँ। तेसर विभाजन, एहि विभाजनमे बतायल गेल अछि जे मंदिर बनेबाके उद्देश्य की अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी 19 पदसँ लऽ कऽ 22 पद धरि, अर्थात अंतिम पद धरि। आब हमरा लोकनि देखैत छी कि बनेबाक लेल सामान। परमेश्वर अहूँके जियौने छथि, अहाँके अपना आराधक बनौने छथि, अहाँ हुनक आराधक बनि कऽ हुनका सन्मुखमे छी। ओ अहूँके अपराधक माफ कयने छथि, ओ अहूँके पापक स्वच्छ कऽ देने छथि, अर्थात निर्मल कऽ देने छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहाँके अपराध जहन यीशुमे क्षमा कयल गेल, जहन अहाँ यीशुमे अपन अपराधसँ क्षमा कयल गेलहुँ हेँ, तऽ एहि बातके प्रतीकात्मक स्वरूप इएह भेल कि प्रभुक महिमामे यीशुक संगतिमे अहाँ मजबूत भेल जा रहलहुँ हेँ। एहि अपराधमे और पापमे अहाँ एहि संसारमे अपना रहैत छी वा अपनाबैत रहैत छी और स्वर्गक अधिकारक शासकक अर्थात ओहि आत्माक अनुसार चलैत छी, जेना एखनो अहाँक ज्ञान परमेश्वरक आत्माक दिससँ भेटैत अछि। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 1 और 2 पद में अहाँ कने बातक देख सकलहुँ हेँ। एहि अपराध में और पाप में अहाँ एहि संसार में अपना रीतिसँ और स्वर्गक अधिकारक शासक अर्थात ओहि आत्माक अनुसार चलैत छलाह, जे एखनो आज्ञा नहि मानयवला मे काज नहि करैत अछि। एहि पदक एहिठाम अपना बातक अहाँ अपना कहैत छी वा टीकाकार साहेब कहैत छथि कि जे हम अपन कथाके बड्ड चतुराइके साथ बड्ड नीक रीतिसँ राखैत छी, मुदा अपन कथाके ओहि रीतिसँ कहैत छी जे प्रभुक महिमाके, हुनक पवित्र आत्माक महिमाके अपना रीतिसँ बाजैत छथि आ जे शक्ति हुनका भेटल छनि, अर्थात जाहि शक्तिके वरदान प्रभुक लोकक भेटल छनि, तकर ओ दुरुपयोग नहि कऽ रहल छथि। हमरो सभक एहि बातक आवश्यकता अछि कि हमरा सब परमेश्वर जे शक्ति देने छथि तकर दुरुपयोग नहि करबैक। आब आजुक युगमे बहुत लोग गलत और झूठ बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। एहिमे हमरा सब सेहो प्रथम अपन दैहिक इच्छामे दिन बिताबैत छलहुँ हेँ और दही पर मनोक समस्याके पूरा करैत छलाह। हम सब दोसर लोकक जकाँ स्वभावसँ क्रोधक संतान छलहुँ हेँ। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे देख सकैत छी जे हमरा सब जेना आर लोक छथि ओही तरहक लोक छलहुँ हेँ, किएक तऽ जेना आम मनुख रहैत छथिन वएह स्वभाव हमरोमे छल। कारण की छल कि ओहि काल धरि हमरा सभक जिनगीमे प्रभु यीशु मसीहके प्रवेश नहि भेल रहनि, तकरो लेल हमरे सब दोखी छलहुँ हेँ, किएक तऽ प्रभुके हमरा सब अपन जिनगीमे नहि आबऽ देलियनि। पद 1 सँ लऽ कऽ पद 7 धरि जौं अहाँ नीक रीतिसँ बुझबाक लेल एकटा तुलनात्मक वर्णन देखबै तकरा लेल ग्रीक भाषामे बाजल गेल एकटा शब्द आबैत अछि। ओ शब्द अछि, एहि बातक बड स्पष्ट कथाके एहिठाम बतायल गेल अछि। ओ एकटा शब्द थिक, जौं तकरा अहाँ बुझि गेल छी तहन अहाँ आध्यात्मिक दुनियामे, आत्मिक दुनियामे ओहि शब्दक लऽ कऽ स्वयंके आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ, अर्थात अहाँके आत्मिक जीवनमे एकटा आत्मिक क्रांति आबि जायत। एहि बातक आवश्यकता मनुख जातिके आजुक दिनमे अछि। ई अछि जे परमेश्वरक आश्वासन नहि अछि, मुदा परमेश्वरक दया अछि। परमेश्वर खाली आश्वासन दिअवला नहि, ओ काज करऽवला परमेश्वर छथि। मनुखमे आश्वासन देबऽवला स्वभाव छनि कि ठीक अछि कि हम अहाँके लेल काज कऽ देब, मुदा एहिठाम जाहि बातक दिस छायात्मक प्रतीकात्मक भावक बतायल गेल अछि ओ थिक कि परमेश्वरक छाप अब हुनका ऊपर छनि। पहिल पदमे हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ कि आदम अपन कथाक अनुसार काज करैत छलाह, तैँ ओ पकड़ावल गेलाह और परमेश्वरक महिमासँ वंचित भऽ गेलाह। हमरा सब निराशामे बहुत बेर अपन जिनगीके बिताबैत छी, मुदा ओहि निराशाके कालमे की करब कोना करब एहि बातक बसर नहि होइत अछि। मुदा विस्तृत भाव यह थिक जतऽ अहाँ एहि बातक देखैत छी, ई घटना प्रभुमे अहाँके मजबूत करैत अछि। टीकाकार साहेब एहिठाम कहैत छथिन जे हमरा सब एक बेर एकटा बड अद्भुत आ उत्साही मसीह वाणिज्य करऽवलाके देखलहुँ हेँ, हुनका बाड़ीमे जाकऽ देखलहुँ, तहन जहन हुनकासँ हमरा भेँट भेल तहन हम की देखैत छी कि हुनक घरक लोक केओ एहि बातक शिष्टाचार नहि जानैत रहथि कि धियापुता कोन तरहे जँ केओ आबैत छै तऽ हुनका सङ्गे गपशप करतिक, मुदा ओ बहुत हमर आदर सत्कार कयलथि, खूब कयलथि, एहिमे सन्देह नहि, मुदा हुनक मुँहसँ वा हुनक धियापुताके मुखसँ एको बेर मसीहके प्रचार नहि सुनलहुँ। ओ सब बैस कऽ हमरा आगूमे खूब अपन बड़ाइ करैत छलाह कि हम ई कऽ देलहुँ, हमरा बुते ई काज भऽ गेल, हमरासँ ई भऽ गेल, मुदा एहि बातक लेल जतेक काज हुनका जिनगीमे भेलनि ओ मसीहके आदर आ सम्मान नहि देलनि, अर्थात तकर मूल भाव ओ प्रभु यीशु मसीहके नहि देलनि। तैँ हुनका जिनगीमे देवल गेल सभटा बात अनेरे छलनि, एना हम बुझलहुँ हेँ। एको बेर ओ अपना तरफसँ ई नहि बजलाह कि प्रभु यीशु मसीह हमरा बहुत किछु देने छथि, तैँ हम अपन जिनगीमे सफल भऽ रहलहुँ हेँ। एकर अर्थ इएह भेलै कि उत्साहित तऽ छलाह, मुदा अपन बड़ाइ करेबाक लेल। तहन हम बुझि गेलहुँ हेँ कि परिवार जरूर नीक छथि सांसारिक रूपे, मुदा ई परिवार अपन यीशुके, अपन उद्धारकर्ताके अखन धरि नीक रीतिसँ नहि बुझलाह। तहन इएह बात हुनका बड़ दुखी कऽ देलखिन। हमरा सभक मनोदशा बहुत बेर एहि तरहक भऽ जाइछ। हमरा सब बहुत बेर आगाँ बहुत बेर पाछाँ करैत करैत परमेश्वरक महिमाक बुझनाइ छोड़ि दैत छिक। इएह रिश्ता जहन हमरा सभक बीचमे पनपैत अछि तहन प्रभु हमरा सब गोटेसँ नाराज भऽ जाइत छथि। एहिठाम संत पौलुस कहैत छथिन कि भूत आ वर्तमान आ भविष्य सब ठाम प्रभु छथि। अहाँ ई नहि बुझियौ कि ओ काल्हि नहि छलाह, ओ आइ नहि छथि, आ जे आबयवला काल्हि अछि तकरामे ओ नहि रहताह। ओ भूत आ भविष्य आ वर्तमान सब ठाम छथि आ सब रीतिसँ छथि, अर्थात सर्वव्यापी छथि सर्वकालमे। एहि तरह परमेश्वरक महिमाके हमरा लोकनि अनेरे छोट कऽ कऽ नहि देख सकैत छी। आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो इएह बात मनुख जातिमे आबैत अछि। अहाँके भविष्यक ऊपर ओहि कथाके बताओल गेल अछि। अहाँके भविष्यक विषयमे ई कथाके बताओल गेल भावना मनुख जातिके ओही रीतिसँ प्रताड़ित करैत अछि जाहि रीतिसँ ओ पाप करैके समयमे छलाह। जहन अहाँ पाप करबाक कालक स्मरण करबै तऽ पायब कि ओहि कालमे अहाँ कतेक तत्पर भऽ कऽ पाप करैत छलहुँ हेँ। टीकाकार साहब एहिठाम कहैत छथि कि बहुत लोग बहुत तत्पर भऽ कऽ पाप करैत छथि आ तकर उत्तरके नहि बुझैत छथि कि पाप करलाक बाद हमरा की भेटत, आओर एहि बातक लऽ कऽ हुनका चिन्ता भऽ जाइत छनि जहन ओ बुझैत छथि कि काज करलाक बाद हम दुखित भऽ जायब आर हमरा जिनगीमे अस्पष्टताक कोनो भाव नहि रहत। अर्थात जँ अहाँ गरीबो छी आओर बड्ड दुबर पत्तर छी, कोनो बात नहि, अहाँ दुबर पातर छी तऽ अपना लगमे रहू, एहिसँ प्रभु अहाँके आशीष देताह। ई अहाँ नहि बुझियौ कि हम गरीब छी तऽ प्रभु हमरा नहि पूछताह। हम ततेक आसक्त भऽ गेल छी कि प्रभुक महिमा आब हमरा जिनगीमे काज नहि कऽ सकैछ, से गप नहि अछि। मुदा प्रभु यीशु मसीह बाजने छथि कि हम एहि तरहक लोकक खोजि रहल छी जे दिलसँ टूटल छथि। जँ अहाँ दिलसँ टूटल छी तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके खोजनिहार छथि, ओ अहाँके खोजि रहल छथि। अखन खूब नीक अवसर अहाँके जिनगीके लेल अछि कि अहाँ अपन जिनगी अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ता यीशु मसीहके दऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ सम्पूर्ण मनुख जातिक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह थिकाह। मुदा परमेश्वर जे दयाक धनी छथि, अपन ओहि पैघ प्रेमक कारणे जाहिसँ ओ हमरा प्रेम कयने छथि, जहन हम अपन अपराधक कारणे मारल छलहुँ हेँ तहन हमरा मसीहक संगे जियावल गेल। अनुग्रहक कारणे अहाँक उद्धार भेल अछि। परमेश्वर हमरा मसीह यीशुक संगे हमरा उठौलथि आओर स्वर्गीय स्थानमे हुनका संगे बैसौलथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी अध्याय 2 पद 4 सँ लऽ कऽ 6 मे। एक बेर हमरा संगे अहाँ देखियौ पद 5 आओर पद 6 के। जहन हम अपन अपराधक कारणे मुअल छलहुँ हेँ तहन हमरा मसीहक संगे जियावल गेल। अनुग्रहेक कारणे अहाँक उद्धार भेल अछि। परमेश्वर हमरा मसीह यीशुक संगे हमरा उठौलथि आओर स्वर्गीय स्थानमे हुनका संगे बैसौलथि। एहिठाम जे एकटा छोट शब्द अछि ओ थिक लेकिन, आओर बड महत्वपूर्ण पद अछि। ई पद मनुख जातिके ओहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँ मसीहमे कतेक महत्वपूर्ण काज कऽ रहलहुँ हेँ। मुदा परमेश्वर जे दयाक सागर छथि, जे दयाके धनी छथि, हुनक धन कतेक छनि एहि बातक विषयमे एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ रहल छथि कि अहाँ कोन तरहे एहि रीतिसँ परमेश्वरक महिमाक ओहि प्रेमक हिसाबे देखैत छी जे प्रेम प्रभु अहाँक संगे कयने छथि। आ बड आवश्यक तऽ यह थिक कि मुदा केओ एहि बातक नहि कऽ सकैत छथि। ओ हमरा सभक बड महानताक साथ एहि ठाम ई बुझबाक लेल कारण बताबैत छथिन। किएक तऽ परमेश्वर दया करऽ मे बड़ धनी छथि। ओ हमरा ऊपर दया करैत छथि, ओ अहाँ और अहाँक परिवारक ऊपर दया करैत छथि। आ ई पहिल 3 पदक बिल्कुल प्रतीकात्मक स्वरूप हमरा लोकनि देखैत छी, जे प्रतीकात्मक तुलनात्मक शब्द अछि। यैह बात ओहि लोकक बड्ड शान्ति दैत छथि जे सब प्रभु यीशु मसीहक ऊपर पूर्ण रूपेण आस्था राखैत छथि। किएक तऽ एहि दुनियाक ताम झाम देख कऽ, एहि दुनियाके झकझकौआ कऽ देख कऽ जहन अहाँक मोन इतराबैत अछि तहन अहाँ बुझि लिअ कि प्रभुक संगतिसँ शैतान अहाँक अलग कऽ रहल छथि। एहि रीतिसँ अहाँ अपना आबैवला जिनगीमे असफल भऽ जायब आर अहाँ दुखी भऽ जायब। तैँ प्रभु अहाँके सावधान कऽ रहल छथि, परमेश्वरक वचन अहाँके सावधान कऽ रहल छथि कि एहि तरहक बातमे नहि फँसियौक। किएक तऽ जँ एक बेर फँसि गेलहुँ हेँ तऽ तकरासँ उबरनाइ बड्ड मुश्किल भऽ जायत। प्रभु चाहैत छथि जे अहाँ उबरि कऽ सन्मुखमे आउ और अपन महिमाके देखियौ। एकटा गरीब महिला एक बेर समुद्रक कछार पर किछु बातमे आनन्द मनेबाक लेल आमंत्रित कयल गेल छलीह, मुदा ओ अपन कथामे बड्ड स्पष्ट कहैत छलीह जे धनिक लोकक संगे आनन्द कोनाक मनावल जा सकैछ। आ जहन ओ एहि आनन्दक देखली तऽ बड्ड चित्कार मारि कऽ ओहिठामसँ चलि गेली। ओ कहली कि नहि, एहि तरहक आनन्दक आवश्यकता हमरा नहि अछि। आब अहाँ पुछबैक जे ओ महिला केहन छली जे एतेक धनिक लोकक संगे समुद्रक कछार पर आनन्द मनेबाक लेल आयल छली, मुदा ओ चित्कार पारि कऽ किएक ओहिठामसँ चलि गेली? कारण की रहैक कि ओ परमेश्वरक लोक छली आ जाहि रीतिसँ ओ धनिक सब आनन्द मनाबैत छलाह ओ हुनका पसन्द नहि पड़लनि। किएक तऽ बुझि गेली जे ई सब परमेश्वरक लोक नहि छथि आ जाहि रीतिसँ जाहि बातसँ ई सब आनन्दित भऽ रहल छथि ई आनन्द क्षणिक अछि आ ई क्षणिक आनन्दक हमरा जरूरत नहि थिक। ओ तऽ बुझली जे हम तैयारी करब समुद्रक कछार पर जाकऽ जे आओर बेसी कोना कऽ हम परमेश्वरक संगे आनन्दित भऽ सकैत छी। यैह बात प्रतीकात्मक स्वरूपेँ एहिठाम बतायल गेल अछि। अपन बातक बताबैत बताबैत ओ आगाँ बढ़ैत छथि, अर्थात अनुग्रहक कारणे अहाँ यीशुक हाथे बचावल गेलहुँ हेँ। एक बेर ध्यान दियौ कर कि अनुग्रहक कारणे अहाँ यीशुक हाथे बचावल गेलहुँ हेँ। एकर बड्ड महत्वपूर्ण अर्थ होइत अछि कि अहाँक कोनो नीक काजक लेल नहि, बा अहाँ जतेक नीक काज केलहुँ तकरा लेल अहाँ नहि बचावल गेलहुँ हेँ, मुदा अहाँ प्रभु यीशु मसीहक अनुग्रहक कारणे बचावल गेल छी। यैह बात सिखबाक अछि और एहि अर्थक तथ्य विराम देबाक अछि कि प्रभु यीशु मसीह के महिमाक कारणे अहाँ बचावल गेलहुँ हेँ। तैँ परमेश्वरक महिमाक गीत अहाँक मुखसँ निकसैक और परमेश्वरक आत्माक प्रति अहाँक हृदयमे अथाह प्रेम पनपैक। यैह बात प्रभु यीशु मसीह आजुक दिन अहाँसँ चाहैत छथि। एहिठाम संत पौलुस एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि जे जतेक लोक ओतऽ कलीसियामे छलाह ओ एहि बातक बुझैक, एहि तस्वीरक बुझैक कि प्रभु यीशु मसीह हुनकासँ की चाहैत छथि। आ यैह तस्वीर आबि कऽ मनुखके आ प्रभु हमरा सबके एहि बातक बताबैत छथि जे ओ किएक अहाँक सहायता करैत छथिन। आब आजुक संदर्भमे अपन बातक अहाँ एहिठाम एहि रीतिसँ देख सकैत छी जे प्रभु अहाँक संगे छथि आर ओ अहाँक संगे प्रेम राखैत छथिन। पहिल यूहन्ना के पोथी तकर 1 अध्याय आर 7 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। परमेश्वर हमरा सभक आत्मिक छथि, अर्थात ओ आत्माक ज्ञान हमरा सभक दऽ रहल छथि। ओ हमरा सभक उजाड़ स्थानमे जतऽ कतौसँ किछु एको तरहक पानिक बुन नहि आबि सकैछ ओतऽ ओ नहि लऽ जेताह। एहिठाम पानिक बुनक अर्थ भेलैक कि निराशा, अर्थात आशामे एकटा कनेक बात जे हमरा लोकनि देखी कि कतौसँ किछु आशाके बात हमरा सभक जिनगीमे आबि रहल अछि, यैह उठा कऽ एहि तरहक बात ओ नहि सिखा रहल छथि। मुदा परमेश्वर चाहैत छथि कि आत्मिक जिनगीमे हमरा सभक जिनगीमे, अहाँक जिनगीमे आत्मिक बरखा होइक। यैह वरदान प्रभु यीशु मसीह अपन धियापुताके, अपन बेटा बेटीके देबाक लेल तैयार छथि। ओ अहाँक धनी बनाबऽ चाहैत छथि कि अहाँ धनी बनि जाउ, जाहिसँ आत्मिक जिनगीमे अहाँ ततेक धनी बनू कि प्रभु अहाँके देख कऽ हरखित हेता कि देखियौ हमर धियापुता कतेक धनी छथि आत्मिक जिनगीमे। इएह वरदान अहाँके लेल हमरा लेल बड नीक अछि। ओ हमरा सबके ऊँच कऽ देने छथि। प्रभु यीशुक संगे हमरा सभक आत्मिक आनन्दसँ ओ भरि देने छथि। ओ चाहैत छथिन कि हमरा सब प्रभु यीशु मसीहक संगे आत्मिक आनन्दमे भरि कऽ प्रभुके देखिएक आर हुनक आनन्दक हमरा सब अपन वास्तविकमे जानि कऽ हुनके संगे रहिएक, अर्थात यीशुक संगे। आ हमरा सभक भविष्य की अछि? ओ अहाँसँ प्रेम करैत छथि, एहिसँ बढ़ि कऽ आर नीक भविष्य अहाँके की होइत? किएक तऽ बहुत बेर हमरा सब भविष्यक विषयमे चिन्ता करैत छी जे काल्हि की पहिरब, काल्हि की खायब, काल्हि कतऽ जायब। प्रभुक वचन कहैत अछि कि एहि बातक लेल कहियो चिन्ता नहि करब जे काल्हि की खायब आ की पहिरब आ कतऽ रहब। सबसँ पहिने चिन्ता करू कि परमेश्वरक राज कोना पसरबैक। ई सबटा बात परमेश्वर अहाँक जिनगीमे अनेरे पूर्ण कऽ देताह। हमरा सब हुनका लग आबि कऽ एहि बातके संसाधन करिए कि पिता परमेश्वर हमरा सब गोटेके बचौने छथि। सर्वशक्तिमान परमेश्वर, दयालु परमेश्वर, कृपालु परमेश्वर एहि बातक ऊपर विचार करैत छथिन आर हुनक प्यार आ तकर बखान एहिठाम संत पौलुस अपन पोथीमे कऽ कऽ मनुख जातिके एहि बातक सिखा रहल छथि जे अहाँ कतेक नीक रीतिसँ एहि बातक बुझैत छी। सामंजस्य इएह करबाक अछि कि प्रभु यीशु मसीहक संगे अहाँक सामंजस्य अखन धरि खूब नीक रीतिसँ भेल अछि कि नहि, इएह एकटा प्रश्न अछि। जँ भऽ गेल अछि तहन अहाँक जिनगीमे परिवर्तन होइत एहि बातक अनुभूति अहाँ स्वयं अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। कदापि मनुष्य एहि बातक नहि बुझैत छथि। मनुख बुझैत छथि कि हम बड्ड चलाक भऽ गेल छी आ जेना चाहब तेना अपन काजक कऽ लेब। मुदा प्रभुक महिमामे ई बात सैद घड़ी सदाकालक लेल सफल नहि होइत अछि। संत पौलुस एहि बातक कहैत छथिन। ओ कहैत छथि पौलुस कि अहाँ सावधान रहू, किएक तऽ जे प्रभु यीशु मसीहके हुनका मुअलामे से जियौने रहथि वएह सामर्थ्य ओ अहूँके देबाक लेल तैयार छथि। वएह सामर्थ्य आजुक दिन अहूँके भेटत। यैह बात प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीसँ चाहैत छथिन। यैह बुझबाक अछि। इफिसियो कलीसियाके बड नीक बात ओ सिखा रहल छथि कि अहाँ सब सीख लिअ कि प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीसँ की चाहैत छथिन। किएक तऽ परमेश्वर अनुग्रहमे अर्थात खूब धनी छथि। ओ अनुग्रह करऽमे कहियो कंजूसी करऽवला नहि छथिन आ नहि ओ गरीब छथि। अर्थात यीशु मसीह अनुग्रह करऽमे खूब धनिक छथि। तैँ अनुग्रह रूपी धन अहाँ हुनकासँ लऽ सकलहुँ हेँ, मुदा पवित्र बनि कऽ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर पवित्र छथि, तैँ अहूँ पवित्र बनू, पवित्र बनू। किएक तऽ भजनकार कहैत छथिन कि ओ पवित्र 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 परमेश्वर छथि, तैँ हुनक गुणानुवाद करैत रहू। यैह बात आजुक सन्दर्भमे अहूँक बुझबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहि ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर अवसर आबि गेल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।